केना कहिया खाना सिखतै से नहि जानि, केहन बेढंगी हमर भऽ गेलै पुतोहु से नहि। की करियै, आ बुढ़वा मुनसा हमरा पर जे छै से खौलैत रहै छै जे सब दिना बूढ़े बूढ़े खाना बना। मन लेकिन की रे करियै? काहे कब देखियौ। करैत रहै छै। गै मौगिया गै, की भेल यौ? की कऽ रहल छी? आँखि नहि यऽ कि बटम लागल यऽ? देखै नहि छियै तरकारी हमरा बनबै तऽ छी। खूब आँखि छै। भात भऽ गेलै ऐ गै, हन आब। ऐ यदि अपने करऽ के छलौ तऽ बेटा के बियाह किया केलही? किया केलही बेटा के बियाह? हैं? जे पुतहु के दाइ। सुकुमार बना कऽ रखने छी। अगे लुरि, ओकरा लुरि सिखेबही ने गै? रे हैं? मर्दावा, देखली नहि जे तोरा कऽ कऽ जे देलकौ खाय लए, केहन जे लगलै जेना ततेक ने नून धऽ देलकै आ तते ने हरदी धऽ देलकै जे मुँहेमे ने लेल गेलै। आँय, अखन तक बाप माय के पता नहि केहन धोछिया एकर माय छै, कथी लऽ कऽ जनमेलकै सिखेलकै से नहि जानि। अरे। नैहरा से किछु नहि सीख आयल छै। आ गई, एक दिन खराब कऽ देलकै तऽ ओकरा हाथ पकड़ि कऽ सिखेबही तखन ने। आइ खराब बनेलकै तऽ काल्हि चिकन बनेतै, बुझलियै? तऽ एक दिन बनेलकै, आइ खाइत खाइत उल्टी हुअ लागल। आँय, सब दिन बात ओहने रहतै? अपने करैत रहबै। देखियौ, परोड़े एकदम सड़ल केना के, मर्दबा के तऽ आँखि नहि रहै छै, पेठिया पर से केहन उठा कऽ लबै छै। एहिमे पाइ नहि लगलै रहए तऽ जेहने अहाँ छै लुरि बतहा गदहा, तेहने ने पुतहु अनबै कऽ कऽ। हँ, घर वाला गधा छौ, एही गधा लखन छला। हाँ, जेहने जे पाकल जैसा सड़ल परोड़ तेहने पकठली एकदम जैसा सरला है पुतहु के लेलु हना चौथी के ने। हगे। ने हगे जोकर ने ठाव दो। सुन, हमर बात सुन। यदि मान कऽ चलही कनिया के नैहर में नहीं सिखेलकै तऽ तू सिखेबही ने गै? मारि कऽ बात कहि कऽ जेना हेतै सिखेबही। आइ खराब बनेतै, काल्हि चिकन बनेतै। हम कथी सिखा सिखेबै? दही हम ने। कथी सिखेबै? जखनी कहै छियै तखनी मुँह चमाइ कऽ ओने कऽ भागै छै। आ कोनो खाय जोगर तऽ एक साँझ सहम, दू साँझ सहम, कए दिना सहम? तऽ अपन करै छी, खाइ छी अपन जब तक। हँ हमरा तऽ खून और मिलत। बहसा दही ने। करैत ला रहू। ला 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 ला। मम्मी, कितना दिन हो गया मुझे आए हुए, कम से कम ये सीढ़ी तो सही से बनवा दीजिए। हाँ, बाप के कहबै पलंगा ये ससुर जे कहैया जे सिखा देला। कखन आबै छियै अहाँ चुल्ही तर रहै लए? आ खाना जे केना केना बनबै छियै सेहो तऽ अहाँके कए दिन सिखेलहुँ। आँय, बनबै छियै ढंग के खाय लए? मम्मी, कैसे कैसे बनता है, कैसे कैसे नहीं, मेरा हाथ काला हो जाता है तो है, फिर चलो देखो। पार्लर में जाके साफ करवाना पड़ता है। पार्लर में जाकर बाप के कहतियै रहे ने एगो नौकरनी दै लए, ओ बना के दैत रहे, घट घट के खेतू रहे। मम्मी। तऽ देखियौ, गर्मी भी बहुत देख लग रहा है। हाँ, तऽ एसी कूलर कहबै बाप के लऽ के भेज देत आ लगा देत, आराम से पलर रहबै आ ओ नौकर जे छै से अपन कनिया। बना के देत। हाँ, आब नैहर में नहीं छहक, बुझल? डैडी। हे, हट कर रहल। सुनिए ना, एगो बात बाप रे करी। बाप, हे, हट कर रहल। आज क्या ना- बेशरम छ तू। मेरा जन्मदिन है तो हमको हैप्पी बर्थडे कहिए ना। बाप रे बाप, कहीं मैं कैसे लोग हैं यहाँ पे। कनिया, तू उम्हर चल, उम्हर चल, उम्हर हट। ये उम्हर हट। कनिया, हाँ। हलिया। देखा, भात दालि तऽ ई हम कहिये शहर देलियै नहि हन। छै, ई गाम घर छै, बुझल ना? आ ई कपड़ा सब जे पहिरने छै हम, लोक देखत तऽ हमरा की कहत? बड्ड नीक कहत। आज जे मन भेल से भेल ने। मम्मी, हमार जन्मदिन है तो आज केक उक मंगवाना है, तो सुनिए ना, केक ला दीजिए ना मार्केट से। 2000 छै, ठीक छै, हम जाइ छियै कहै लए, कोनो जोगाड़ कऽ कऽ तऽ आनि देब के गै मुखिया, कहलहुँ गै, गै। हाँ। जे हैया देखियौ, मुखिया। एहिमे फोरन छै है। आ एहिमे हरदी छै, एहिमे नमक छै, एहिमे मरचाइ छै, हैया तेल यऽ आ दालि आ भात हम दुनू चीज बनाइए लेलियै हन। हाँ। तऽ आब जे छै से अहाँ तरकारी बना कऽ रखू, ताबे हम जे छै से आबै छी, देखै छियै कोनो पैसा आरके गै, जोगाड़ गै, कऽ कऽ तऽ गै। अहाँ शाममे केक आनि गै, देब। खाना बनबऽ से पहिने ओकरा कहिते कपड़ा बदलै लए। आ हम नहि कहबै, हम कहै के थेथर भऽ गेलै, आब छौड़ा जाने अहाँ जानियौ, बहुत भऽ मम्मी गेलियै। सुनिए ना। हाँ। बहुत डर लगता है सब्जी बनाने में। है तऽ सिखबा कहिया? बहुत एकटा डर हम लगता साड़ी है। कहलहुँ पहिरै लए तऽ कहै छै जे हमरा गिर पड़म, आब बड डर लगै छै। अहाँ जल्दी खाना बना कऽ रखू। सुनिए माँ ना, मुझे वो ला के दीजिए ना। बाप रे। तरकारी बनाउ, आबै छै, खा लै छै, आ, तकर चल, बाद हमरा जे चल। करू से बात मानू। हे भगवान, मम्मी ये आसान आसान काम कर लेती है, हमको सब्जी बनाने लगा देती है। ये पूरा जल गया उस दिन। डैडी को फोन करके बोले हैं तो दवाई लगा उगा के थोड़ा ठीक किए, अब फिर जल जाएंगे। वो तो हेलमेट लगाना पड़ेगा, नहीं तो मुंह भी जल जाएगा। बाप रे, लेके आ रही हूँ। ये आगी उगी में बाप रे बाप, बाप रे। हाँ, हमेशा ये जितना परेशानी वाला काम होता है जितना उतना मेरी मम मतलब कि मेरी सास देती है। यहाँ पे तो मम्मी बुझबे नहीं करता है, उनको डैडी बोलते हैं, ए! भड़कती है। हेलमेट वाली, अखन तक खाना नहीं भेले हन? नहीं बना है, सब्जी बाकी है। ओ सब्जी बाकी है। हाँ। आ भात बन गेल है? हाँ। कते टाइम हो गेलै घड़ी में देखी त? टाइम तो बहुते हो गया है, हम क्या तऽ करेंगे? बहुते भऽ गेल तऽ घर में कथी करते छै? बुढ़ा बुढ़िया कतऽ गेलै? पता नहीं कहाँ गए हैं, बोल रहा है मुझे सब्जी बनाने। सुनिए ना, एगो नौकर कर दीजिए ना। नौकर ना एगो करे तो 10 टा नौकर लगा दै छियौ। एकटा अत्तर के तेल गत्तर से मालिश करतौ, एकटा मसाज करतौ, एकटा ब्यूटी पार्लर से भोप पिपनी उखाड़तौ। आ कपड़ा और कम पड़ गेलौ कि ज्यादे भऽ गेलौ? और छोट करा लेते इतने टका लेते नहीं, आ चाहे नंगटे रहते ना कोके। तो गर्मी कितना है, हम तो चाहते हैं छोट छोट कपड़ा पहने तो सही रहेगा। बढ़िया, ऐसे चाहे खोले ले ना, बेलंगरे रह, सबसे नीक रहतौ। एसी लगवा दीजिए। दिमाग नहीं खराब कर। बाप डैडी मम्मी जिधर से आते हैं खिसिया एकदम से गुस्सा करते आते हैं। मम्मी डैडी भी वैसा ही है, मेरा घर वाला भी ऐसा ही है। पता नहीं मेरा पापा कहाँ शादी कर दिया लाके, जाहिल गवार अनपढ़ में गरीब में लाके शादी कर दिया है। ये बोला था तेल डाल देना। बाप रे बाप रे, ये भगवान, अब इसमें क्या डाल दूं? ये डाल देते हैं, क्या करूं इसको? मैं अपने घर वाला से पूछती हूँ। ए जी सुनिए ना। की भेलो? कथी ला भोकबै छा तू हमरा? हाँ? कटोरी में बोला तेल है ना डाल देने के लिए। हाँ तो डाल देली ना। हाँ क्या डालूं अब? अब कथी डालबी? जे मन है से डाल दही। फोरन डालबी कि कथी डालबी? फोरन का अब मिर्ची डाल दे या सरसों डाली ना? सरसों सरसों यही लग रहा है। थोड़ा सा डालें कि पूरा डाल दे? सब डालने के लिए बोला था। हाँ हाँ, मैं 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 mummy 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 mummy. अरे बाप रे बाप, कैसे घर में शादी कर दिया है। मेरा मुंह कान जल के एकदम फैशन बिगड़ जाएगा। हम क्या करें अब, क्या करूं? पूछ लेती हूँ। ए जी सुनिए ना। गए कहला तू माथा खराब हमर करे छे। वो परसों डाल दिए, अब क्या डालूं उसमें? अब कथी डालबही? हां तू अपन दिमाग डाल दही। दिमाग? ना ना ना, मेरा दिमाग नहीं डाल सकते हैं। मेरा दिमाग है तो एगो है जो काम आता है अच्छे अच्छे बातों के लिए, पिक्चर देखने के लिए, घूमने के लिए, बर्थडे मनाने के लिए। वो सब छोड़िए ना, जल्दी बताइए ना, जल रहा है बहुत। अरे मैं सब्जी डाली ना, जा सबको डाल दली था। सब्जी डाल दे। अरे बाप रे, फिर से पहले नहीं बताता है, नहीं तो फिर जल जाएंगे हम। बाप रे, अरे बाप रे, राम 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 राम। मम्मी मम्मी मम्मी, एक बार जल गई, अपनी मुंह जल जाएगा तो मैं कहीं की नहीं रहूंगी। मम्मी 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 मम्मी, बाप रे बाप, अबरी तो हम चले जाते, अबरी तो हम ऊपर चले जाते, मर जाते। अब नहीं उड़ेगा सच में। हाँ हाँ, अरे बाप रे, कैसे गबार सब है। छी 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 छी, मेरा हाथ मेरा। मैं सोच रही थी कितना अच्छा बर्थडे के लिए तैयार हुए, जाएंगे शॉपिंग करने। मेरा घर वाला सोचे थे सलमान खान मिलेगा, हीरो मिलेगा, मैं हीरोइन बनूंगी, एकदम स्टाइल से चलूंगी, बाइक पे घूम के जाऊंगी। लेकिन ये अनपढ़ गवार के गवार मिला, क्या करूं। उस बार बनाई थी सब्जी, तब मम्मी को बोल रहा था, ए नमक गया, कम हो गया। अबरी बार नमक इतना दूंगी, इतना दूंगी जो बस खाते रहेंगे। आप तो क्या करूं इसको, क्या करूं? सुनिए ना अजी, गए कहने माथा खराब एडियो के मारबो यहाँ यहाँ सीधा उंगरा देबो। देखिए ना वो आलू डाल दिए, अब क्या डालूं? जे मन है से डाल दही, जते तेल मसाला सब धऽ दही। सब डाल दे, जितना वहाँ पे सब डाल दूं। जितना वहाँ पर जे मन कर कर। बुढ़िया कतऽ गेलै, बुढ़वा कतऽ गेलै? आँय, जब तोरा बाप दिन में नहीं खाना बनबे तऽ कथी खाना बनबे लगली? कथी खाना बनबे लगली? मैं तो डैडी के घर पे सोफे में बैठी डैडी रहती के थी। घर पे सोफे में बैठी रहती थी। मेरा मुंह में तो यहाँ खाना पर आलुआ खोने लाली। हाँ, आलुआ खोने ला बियाह कली तू हमरा से। सार के हमर किस्मते खराब छै, तोरा एहन से बियाह भऽ गेल। हम थोड़ी शादी कर रहे थे, मेरा डैडी लोग शादी जो कर तोरा रहे हैं। जना बनबे के तेरा बना, हमरा तर नहीं यार पूछल कोनो चीज। एक भूख से हमरा पेट में बच्चे दर्द हो रहा, चूहा दौड़ रहल पेट। आपको भूख लगा है ना तो चावल खा लीजिए ना। तोर करे जी खेबो। करे जी बोले हैं सब कुछ डाल देने के लिए, कोई बात नहीं, डाल दे रहे। ये क्या है? बाप रे बाप, आह, कितना ज़्यादा मिर्ची लग रहा है। हाथ में लग जाएगा तो मेरे मुंह में भी लग जाएगा। डाल दे रही। हाँ, वाह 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 वाह, जैसा लग रहा है पनीर के सब्जी। वाह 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 वाह। आज तो डैडी और मम्मी यानी कि मेरी सासी सासू मम्मी वो खाएंगे ना तो कहेगा वाह उस दिन से बड़ा मस्त बनाई है मेरी बहू खाना। सब कुछ डाल दे रही हूँ, कुछ भी हो हमको कोई फ़ायदा नहीं है, मतलब कि कोई मतलब नहीं है, कुछ भी है सब डाल देती हूँ। दो दो चम्मच को डाल दूँ, मज़ा आ जाएगा। हाँ, मज़ा आ जाएगा आज तो खा के। मम्मी पापा तो ये सब्जी छोड़ेंगे नहीं, पूरा खा लेंगे। नमक डाल दे रही हूँ, नमक नहीं डाली हूँ। हाँ, उस बार कम हो गया था नमक, लेकिन इस बार कम नहीं होना चाहिए। डाल दे रही हूँ, पूरा डाल दूंगी तब न मज़ा आएगा। क्या मौसम मस्ताना सब्जी बना। बाप रे, मेरी मम्मी भी ऐसा ही ग्रेवी बनाती थी सब्जी का। वाह वाह वाह, आहा आहा। आज तो मम्मी और डैडी और मेरा घर वाला मेरा हस्बैंड, आज मेरा बर्थडे है, यही सब्जी खिला के मैं अपने हस्बैंड को मार्केट ले जाऊंगी घुमाने के लिए और बोलूँगी मेरे बर्थडे के लिए एगो केक खरीद देने के लिए। वाह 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 वाह। आज मस्ताना खाना बनेगा, मैं हूँ दीवानी। वाह वाह वाह। हाँ, जब सब्जी उब्जी सब कुछ डाल देते हैं तो पानी भी डालते हैं ना, तो ग्रेवी कम लग रहा है इसमें, तो नहीं होगा हम सबको खाना। वाह, ये रहा ना, ये डाल देती हूँ। बाप रे बाप, ये मम्मी लाई होगी सब पानी डालने के लिए सब्जी में, लेकिन कढ़ाई है छोटा, डालेगा कैसे? कोई बात नहीं, डाल दिए। सब्जी बन गए। कहाँ मम्मी डैडी रह गई है, वो नहीं कर रहे। कनिया तो कब खा खाना भा गेल, तरकारी भा गेल? हाँ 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 मम्मी बैठिए ना मम्मी। हाँ। देखियो अहाँ सबके कहै छली ना तऽ बुझते नहि छलै। देखियौ कते चिकन सब्जी के टेस्ट अबै छै। अच्छा ठीक छै, ठीक छै, बैठू बैठू। लाबो लाबो मम्मी, जल्दी बैठिए। देखिए हम पूरा तैयारी करके रखी, पहले से परेशान कर रखने रहिए। हाँ, तो तरकारी ओने से दइए का तब एने का दियो ने, ओही बैठ से कट दियो लक दियो मम्मी। हाँ, इसको कैसे उतारेंगे? देखियो कैसा उतारना यो सीखते गे दाई। बाप रे बाप, जला ललके हाथ, हाथ जला ललके यो। ए दियो ना मम्मी, आया लिया। हाँ, जो उतार ठीक से उतार के रखो, एने के रखो, एतक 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 रखो, एतक एतक रखो। बाप रे मम्मी। हाँ, देखिए तो कितना अच्छा ग्रेवी बना है, कितना बहुते पानि धऽ देने छै। मम्मी आप पता है दक्षी का पानी पूरा डाल दिए, डालने के लिए रखे थे ना। हाँ। तो लेकिन अभी बचिए गया, देखिए ना। अच्छा जल्दी दियो बाप रे, हमरा भूख से लगैया, चाउन आबैया। फिर जेबे घासो ले जेबे। कहाँ आ रहा है मम्मी सब्जी? कन्या ना अइला कने कर छुल्ला ओने से। इससे मम्मी उस बार से ज्यादा मेहनत अभी करी हूँ। हाँ। इतना मेहनत करके बनाई हूँ। मेहनत के लिए से लगे छै जे पूरा नदी के एही में जे छै से पानी ढेर भ गेलै। मम्मी कते डूबी काटऽ पड़ै छै तब आलू परोड़ भेटै छै। लियाइयो। पता है मम्मी, हाँ बहुत मेहनत से बनाई हूँ, आप लोग खाइएगा ना। हाँ। तो लगेगा कि जो हम रसमलाई खा रहे हैं, रसमलाई। अच्छा ठीक छै, बात बोलो। खाओ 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 खाओ। डैडी डैडी आज बर्थडे पे गिफ्ट दीजिएगा ना सब्जी खा के। तो उठा कर हट कर रहा ना। अच्छा सुनिए ना। हाँ। डैडी पहले हमको बताइए, बर्थडे पे गिफ्ट दीजिएगा ना सब्जी हाँ, खा के? देबो देबो सब है तो पहले खाना तो खा दियो। बहुत मैं नहीं डैडी, डैडी नहीं देंगे, इसीलिए पहले प्रॉमिस देबो दे। चलू ना एना ही होय छै देखियो। अरे हट कर हट कर ना पुतो चा। हमार डैडी कितना अच्छा, कितना प्यारा, कितना मेरी मम्मी कितनी अच्छी। हाँ डैडी देखियो कम से कम अहाँ तरकारी बना के रख लिए तब तो हम गेलिए दूरा बथाना के काम के लिए। एना ही खाना खाइए खाइए। मौसम मस्ताना आप लोग खाइए, हम आ रहे हैं थोड़ा। अपने अपने खो, हमरा नहीं देखाय ले। ला हमहूँ खाइ छी तरकारी भात, पेट में कचबी भऽ जेतौ। अपने अपने खाइ छी, कथी ला शरम नहीं होइयो। रे हती बा भूखे छले बैठल हम घर में, भूखे बैठल जे ले खा ले, खो खो। बाप रे बाप, ई जे बड़ाई करे छला टटीबा, हमर पुतौ एन्ना, हमर पुतौ एन्ना, बड नीक खा ले तरकारी। की भेलै जे जानू लगै छै कि जे दुनिया के में नून पड़ल छै, एकदम लगै छै कि नूने के घोरि गेल के नगबे हरदी आवे मरचाई लगैया पूरा हमरा जी एकदम लहरे। जानू खाइए ना, खाइए। कते गो है गे धोछिया कि हम तोरा बाप में नहीं छो, केहन के सिखैल कोरा खाय लागे। अब क्या हो गया? अगबे मिरचाई की भेला बाबू हो? एकर त बाके बंद भ गेलै टाटी। की भेला? की भेला मम्मी? देखी देखी दाइ गे दाइ रे चकठवा रे, एकबे मिरचाई धो देलकै हमरा। मिरचाई भ गेलै तकरा नहीं बनबी आबे है त कथी ले एकरा थमा देली? कथी ले थमा देली तू? भूख से हमरा पेट में चूहा दे तखनी त पड़ल छै भूखे। बाप रे बाप, हौ दैबा हौ दैबा, आई ऐसे हम कथी ला छै रे टाटीबा, ई पानि के ला ढकसै छ डैडी। सब्जी बना खाली छटका छटका कपड़ा पहन ले, छटका छटका कपड़ा पहन ले, इतना अच्छा मेहनत से छटका छटका कपड़ा पहन ले। अरे दाई दाई खैर लेब हम केस। सर लाठी निकाल जाओ, बाप ने कहियो ने सिखल तो बाप में। रे एक में नून धल गावे मरचाई गे धचिया के बेटी के केहन तोहर माय रहो नहीं सिखल को भंसा गई त कला बियाह कर गई। डैडी डैडी सा डैडी डैडी कहता है, डैडी डैडी। बाप रे बाप रे मंगला, नहीं तो त खा के देखी, खा के देखी। रह दई रह दई रह तू सब घर में सार के हम जाय छै परदेश से निकल जा। रह परदेश निकल जा। चल चकठवा बहुत मेहनत से बनाए डैडी, खाओ ना। गे धचिया खा के जो, खोगो खोगो तू खोगो रे मर्दावा, बड मिठगा छलो त पुतौ के सम्हार, हम जाय छी मर जागो। बाप रे हो गए हो देखिए ये खा के देखी ना, ये खा के देखी ना, देखी ना खा के, देखी ना खा के। अरे बाप चल डैडी मम्मी इतना मेहनत करके इन लोगों के लिए सब्जी बनाती हूँ और हमको मारते हैं। मैं जा रही हूँ डैडी को फोन करके, मैं चली जाऊंगी दिल्ली, यहाँ नहीं रहूंगी। अरे बाप रे।